50 के ऑब्जेक्टिव छलै? हाँ हाँ। तऽ टोटल ऑब्जेक्टिव आ सब्जेक्टिव मिला कऽ कतेक नंबर आयल? 106। 106, 100 के क्वेश्चन छलैया और 106 मार्क्स आयत। ए रुकू रुकू, टोटल आउट ऑफ 500 में कतेक मार्क्स आयत? यानी कि 100 के इंग्लिश नहि इंक्लूड नहि छै। नहि छै। हाँ। 500 में कतेक आयत? 500 में 450 प्लस के टारगेट छै। पूजा शब्द में प्रत्यय की छै? क्वेश्चन छलै है ई वाला, हम देखलियै है। पूजा में प्रत्यय की छै? पूजा में प्रत्यय मतलब प्रत्यय जानै छ? उपसर्ग आ प्रत्यय। हाँ, उपसंहार। हाँ, तऽ एगो क्वेश्चन छलै है ना जे पूजा में, पूजा शब्द में प्रत्यय की छै? जा आ अ की छै? कॉमर्स। कॉमर्स की? कॉमर्स किया? नहि ते मतलब बन है एहि दुआरे कॉमर्स। कॉमर्स से की बनऽ चाहै छ? कॉमर्स किया लेबहक? ई बुझल छ कॉमर्स से हम कोन क्षेत्रमे जेबै, साइंस से कोन क्षेत्रमे जेबै, आर्ट्स से कोन क्षेत्रमे जेबै? कऽ के आयल छलियै। पूजा कयल वाला नहि बुझाइ छौ? बुझाइ छौ ओहिमे से लऽ कऽ एना कऽ ठोप कऽ लेलियै। नहि, केने छलियै। केने छलियै? कोन भगवान? बजरंगबली। तऽ कतेक मार्क्स से बना लेलक बजरंगबली? कतेक असवार छै? बिहार बोर्डक जे मैट्रिक के परीक्षा चलै छलै, आइ लास्ट दिन अइ, अंतिम दिन परीक्षा छलै। आइ हिंदी के परीक्षा भेलै और अहाँ सबके बता दी जे हम अखन वाटसन स्कूलमे छी और जतऽ आइ बच्चा सबके अंतिम परीक्षा के रूपमे ई सब परीक्षार्थी सब निकलती। हिनका सबसँ जानब जे केना परीक्षा हिनका सबके पाँचो सब्जेक्टके गेलनि हेँ, केना की हिनकर सबके भविष्य छै। आ किछु हमर पाछा लड़की सब निकलि रहल छथि, तऽ निकलनाइ जे छै से परीक्षा ऑफ टाइम भऽ गेल अछि। राधा। आ कोन कोन स्कूलसँ छलियै? चाढ़ी। आइ जे छलैए से अंतिम दिन परीक्षाके छलै, कोन सब्जेक्टके भेलै? हिंदी। कतेक मार्क्सके बनेलियै? 90 प्लस, 90 प्लस, 90 प्लस। यस, हाँ। अच्छा, आइ जे छै से अंतिम परीक्षा भऽ गेल, सभटा परीक्षा भऽ गेल, कते लागैए जे आउट ऑफ 500 जे छै से मे सँ अहाँके मार्क्स भेटत? 400 प्लस। 400 प्लस अनुमान अछि? हाँ। यानी फर्स्ट डिवीजन? यस। केना की आजुक परीक्षा गेल? बहुत नीक गेलै हँ। भगवान के पूजा कऽ के आयल छलियै, तिलक लागल? हाँ। आइ अंतिम दिन छलियै, की भगवान से मंगलियै जे मतलब आइ अंतिम परीक्षा नीक जाय? मतलब पूरा नंबर मिला ज्यादा। कतेक कतेक मार्क्स आयल? आइ 100 मार्क्स के टोटल बनेलियै, ओहिमे से आबि जेबाक चाही 80-90। टोटल आउट ऑफ 500 कते? 350 या 400 के बीच। पूरे बाद मार्क्स। सबटा लिखलियै हिंदी में? हाँ हाँ। की नाम छ? खुशबू कुमारी। कोन स्कूल से छ? V S B plus two high school, Belahi. Belahi से। आइ जे छलियै, कते मार्क्स के क्वेश्चन छलियै? 100। कतेक सब्जेक्टिव के कतेक जवाब देलक, ऑब्जेक्टिव में कतेक के जवाब? ऑब्जेक्टिव में मतलब फुल तऽ देलियै 50टा और मतलब ओते कॉन्फिडेंस से 45 प्लस सही हैत। 45 आ 5 गो 6 गो तुक्का मारि देलक? पाँच छटा 45 में प्लस तऽ 4 5 गो तुक्का मारने हेबै, माने तुक्को लागि जेतै सही तऽ 50 में 50। आ कतेक टोटल कते मार्क्स के छै? 600 के? हाँ, नहि, मतलब टोटल छै 600 के, मतलब इंग्लिश के 100 मार्क्स नहि जोड़ाइ छै। नहि जोड़ाइ छै, तहन तऽ 500 के ही तोरा एतऽ, तऽ 500 में कतेक आबि जेतै? कोशिश करै छियै जे हमर गुरुजी हमरा से आशा केने छथिन, उम्मीद रखने छथिन से हम 400 प्लस आनियै। हम ई उम्मीद पर उतरैके चाहै, मतलब चाहै छियै जे हम ई उम्मीद पर उतरि सकू आओर 400 प्लस नंबर आनि सकू। मैथ सब जवाब देने छलै? मैथ ठीक छलै। ठीक छै। मैथ ठीक छलै। अच्छा, इंग्लिश के जे नहि छै तऽ इंग्लिश में एग्जाम ओहने देलहक कि जे नहि इंग्लिश छै, कनि दिए एग्जाम, भले मार्क्स नहि जोड़े? भले जुड़तै नहि जुड़तै, लेकिन 60 प्लस एतै। कते? 60 प्लस एतै? हाँ। रुकू रुकू रुकू, कथी के आइ हिंदी के परीक्षा छलै? जी। कते के उत्तर लिखलियै? 50। 50? जी। किया? 50 का उत्तर नहीं देना था ना। 50 के उत्तर, 50 के ऑब्जेक्टिव छलै? हाँ हाँ। तऽ टोटल ऑब्जेक्टिव आ सब्जेक्टिव मिला कऽ कतेक नंबर आयल? 106। 106, 100 के क्वेश्चन छलैया और 106 मार्क्स आयत। ए रुकू रुकू, आ देख सकै छै 100 में आउट ऑफ 100 में 106 मार्क्स आनतै। की नाम छौ? की नाम अछि? की नाम अछि? जाने दीजिए ना मैम मुझे। किया? आब बिहार बोर्ड के स्टूडेंट है, बिहार बोर्ड के ई स्टूडेंट सब छथि, 100 मार्क्स में 106। आ देख सकै छियै स्टूडेंट छी, स्टूडेंट छी तऽ भागे किया छियै? आ देख सकै छियै बिहार बोर्ड के विद्यार्थी सब ई सब केना भागि रहल छथि। सी बी एस ई के रहितै तऽ सब जवाब दैतै। सी बी एस ई के रहितै। कते मार्क्स के बनेलियै? देख सकै छियै नीतीश सरकार जी, अहाँ बिहारक बोर्ड के बच्चा सब भागि रहल है। 100 में 106 के मार्क्स के बनबैया, आउट ऑफ 100 में 106 नंबर के जे है से संभावना छनि विद्यार्थी के। जी। आ ई कथी हिंदी के छलै? कते के लिखलियै? कतेक ऑब्जेक्टिव छलै, कतेक के सब्जेक्टिव छलै? बादमे। किया किया, कहू ने, कतेक के ऑब्जेक्टिव छलै? 50 के। आ सब्जेक्टिव में कतेक मार्क्स के लिखलियै? ऑब्जेक्टिव 50 के देलियै? 50। आ सब्जेक्टिव? सब्जेक्टिव नहि। कथी लए छलियै? परीक्षा दै लए। कते मार्क्स के लिखल है? कते मार्क्स के छलैया? 10 मार्क्स के। कथी 10 मार्क्स के छलै? सुना सुना ने। आ कते मार्क्स के क्वेश्चन छलै? कते मार्क्स के? 100 मार्क्स के। आ टोटल जे छै, आइ अंतिम दिन छलै है, कते के उम्मीद छ जे पूरा टोटल कते मार्क्स आयत? टोटल कते मार्क्स के एग्जाम भेलै है? 100 मार्क्स के भेल। पूरा टोटल? टोटल 600 मार्क्स के। 600 मार्क्स के, तऽ 600 में कतेक मार्क्स आबऽ के संभावना छै? 400 प्लस। 400 प्लस के उम्मीद छ जे? हँ। अच्छा, आइ अंतिम दिन छ तऽ कतेक हल्का बुझाइ छै, अपना आपमे हल्का फील होइ छै जे आइ लास्ट दिन अछि? हँ। लेकिन ई एग्जाम के दौरान जे छै से भारी भारी लागैत रहै छै, रोज एग्जाम देनाइ, टेंशन रहै छै, प्रेशर रहै छै। आइ प्रेशर कतेक हल्का लागै छै? आइ बहुते हल्का लगै छै। कोन भगवान लग जेबह पूजा कराय? आइ कतऽ कतऽ जेबही? दुर्गा जी लग? की मतलब आइ भऽ गेल परीक्षा, हे दुर्गा मैया, कतेक नंबर एतऽ? 300 प्लस। 300 प्लस के उम्मीद छ? आ तऽ आइ कते के लिखल हक? सब्जेक्टिव कते के छलै, ऑब्जेक्टिव कते के छलै? ऑब्जेक्टिव 50, 100 के ओहिमे से 50। हँ, 50 छलै ऑब्जेक्टिव, 50 सब्जेक्टिव लिखऽ के छलै? 100 ऑब्जेक्टिव छलै, ओहिमे से 50 लिखैके छलै। आ कते के प्रश्न के उत्तर देल हक? प्रश्न के उत्तर 50 में से। 50 में से कतेक मार्क्स के उत्तर देलक है? पूरा के किछु छोड़बो केलक है? नहि, पूरा। पूरा लिख देलक? सबटा सहिए लिखने छह कि किछु तुक्को लगा देलक है? ऑब्जेक्टिव में तुक्का लगेलक है कि नहि, से कह। ऑब्जेक्टिव में कतेक तुक्का लगेलियै? लमसम 5। 5। आ पूजा में, पूजा शब्द में छलैया प्रत्यय कोन छै? पूजा शब्द में प्रत्यय की छै? क्वेश्चन छलै है ई वाला, हम देखलियै है। पूजा में प्रत्यय की छै? पूजा में प्रत्येक मतलब? प्रत्यय जानै छ, उपसर्ग आ प्रत्यय? हाँ, उपसंहार। हाँ, तऽ एगो क्वेश्चन छलै है ने जे पूजा में, पूजा शब्द में प्रत्यय की छै? जा, आ, अ, की छै? हाँ, आ आ। कथी छै? आ। आ छै कि जा में लगेल है कथी? ना, आ। आ। केना छै आ? उपसर्ग आगा लगै छै कि पाछा? आगा। आगा लगै छै। देखियौ, बिहार बोर्ड के बच्चा सब हम पीछा पीछा जाइ छै, आगा आगा भागल जाइ छै। भागे किया छै? डर होइ छै? नहि। हाँ, की नाम अछि? राखी कुमारी। कोन स्कूल से छलै? VSV+2 उच्च विद्यालय बेलाही। आइ लास्ट दिन छलैया परीक्षा, कतेक अपना आपके हल्का बुझाइ छै? बहुते हल्का। कोन भगवान लग जेबह पूजा करऽ? कोन भगवान, सब भगवाने होइ छै ने। कोन कोनो भगवान लग जेबह, आइ लास्ट दिन छलै तऽ हे भगवान, आइ हमर प्रेशर खतम भेल, कह जेबहक ने कोनो भगवान के? कतेक नंबर मंगबहक भगवानसँ, कतेक के उम्मीद छै? 400। 400, 400। आइ कतेक मार्क्स के बनेलक? आइ बनेलियै हन पूरा मार्क्स के। कतेक पूरा, कतेक के? लगभग 90 प्लस। 90 प्लस के उम्मीद छ। ऑब्जेक्टिव में सबटा टिक लगा देलहक? कतेक तुक्का लगेलहक? तुक्का 10 गो, ओहिसँ ज्यादा नहि। 10 गो तुक्का मारि देलहक, यानी 40टा जे छै से तोरा फुल कॉन्फिडेंस छ जे 40 मार्क्स एबे करत, आ तुक्का में 10 में जे आबि जाय। आ सब्जेक्टिव में कए गो क्वेश्चन लिखल है, कतेक नंबर? सब्जेक्ट में पूरा बनेली। पूरा बनलै? तऽ कतेक उम्मीद लागै छ, पूरा 500 में कतेक मार्क्स आबि जायत? 400 तक आबि जेतै। यानी फर्स्ट डिवीजन अनबे करबह? अच्छा, पापा के नाम रोशन करबे करबह? हाँ। आगा, अच्छा, आइ लास्ट दिन सब आगा के की सोचै? अगर मानि लिअ 400 प्लस आबि जाइ छ तोरा, तऽ आगा के की सोचि रहल छ, कोन सब्जेक्ट लेबहक? कॉमर्स। कॉमर्स की? कॉमर्स किया? नहि तऽ मतलब मन है एहि दुआरे कॉमर्स। कॉमर्स से की बनऽ चाहै छ? कॉमर्स किया लेबहक, ई बुझल छ? कॉमर्स से हम कोन क्षेत्रमे जेबै, साइंससँ कोन क्षेत्रमे जेबै, आर्ट्ससँ कोन क्षेत्रमे जेबै, कॉमर्ससँ कोन क्षेत्रमे जेबाक छै? ओते आगा नहि बुझल। हँ, नहि नहि, तऽ लेवल छै, इएह लेवलसँ कॉन्फिडेंस हेतै ने। कॉमर्स तऽ बुझलकै, लेकिन कॉमर्स बारेमे नहि पता। की की नाम अछि? गुड़िया कुमारी। कतेक मार्क्सके बनेल है? पूरा ओवरऑल 100 में 100। 100 में 100। कतेक के अपेक्षा है? 95 के। 95 के। आ टोटल आउट ऑफ 500 में कतेक मार्क्स है? लेकिन 100 के इंग्लिश नहि इंक्लूड नहि छै? नहि छै, हाँ। 500 में कतेक है? 500 में 450 प्लस के टारगेट छै। 450 के टारगेट छै? हाँ। और आगा के जे छै, आइ बहुत अपना आपके हल्का फील होता है। देखिए, बिहारक बोर्ड जे छै से नामेसँ, आर ई बोर्ड जे छै से बहुत वैल्यूज राखै छै शिक्षामे, दसमाके मार्क्स वैल्यू राखै छै। आगाके एकर फ्यूचर भी इएह पर डिपेंड छै। तऽ फ्यूचर की करऽ चाहै छै, केम्हर बन जाय चाहै छै? एना तऽ तैयारी इंजीनियरिंग करै लए चाहै छियै, लेकिन आब जे हुए। अच्छा, यानी साइंस रखबै? कन्फर्म छै, साइंस रखैके छै। साइंस राखै छै। साइंसमे की मैथ? आब ओ केमेस्ट्री तऽ जरूरिए अइ। हँ, आब जेना जे हेतै से रखबै। हँ, ओ सब तऽ रहबे करतै। हँ, बायोलॉजी चेंज रहतै। चलू, बहुत बहुत नीक। बिहार बोर्डमे जे छथि, आ हे एकटा बच्चा छुटि गेलखिन हँ, हिनको से बात कऽ लै छी। आ एम्हर के एम्हर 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 आउ आउ आउ। कतेकके बनेलहुँ हेँ? पूजा कऽ कऽ घर से आयल छलै कि ठोप एनाहे लगा लेलक? कऽ के आयल छलियै। पूजा कयल वाला नहि बुझाइ छौ, बुझाइ छौ ओहिमे से लऽ कऽ एना कऽ ठोप कऽ लेलियै। नहि, केने छलियै। केने छलियै? कोन भगवान? बजरंग वाली। तऽ कतेक मार्क्स के बना लेलक बजरंग बली? कतेक असवार छलौ देह पर? 41 42 कम से कम। 42 43 ऑब्जेक्टिव? हाँ। सब्जेक्टिव में? पूरा। पूरा क्वेश्चन, यानी 50 में 50? हाँ। तहन तऽ तोरा 92 भऽ गेलौ, 90 प्लस भऽ गेलौ। आब ओहिमे से कोन गलत हेतै, सही हेतै से। अच्छा, पूरा टोटल के कतेक सब्जेक्ट के परीक्षा भेल छल? 100। नहि, पूरा subject, all to all subject. 500। 500 के इंग्लिश के नहि देलहक? देलियै। नहि जोड़े, नहि जोड़ेतै ताहि दुआरे जोड़े छहक। अच्छा, 500 में कतेक मार्क्स? ओ तऽ नहि मालूम अभी हमरा। विद्यार्थी के ई तू जे एग्जाम देलियै तऽ जोड़लियै नहि? अच्छा, फर्स्ट डिवीजन आबि जेतै? हाँ। आगाँ की करऽ के विचार छै? रिजल्ट एलाके बाद। रिजल्ट एलाके बाद डिसाइड करबा, ओहिसँ पहिले नहि? अच्छा, चलू, कोनो बात नहि। लास्ट परीक्षा छलैए, परीक्षा संगे गुरुजी सेहो आयल छलखिन हेँ, जे कतहु ने कतहु बच्चाके कॉन्फिडेंस लेवल जे गड़बड़ेतै तऽ गुरुजी रहथिन हुनका होल्ड करऽ लए। आ आइ लास्ट दिन एलियै, बच्चा सब कहै छलै जे चलू सर, चलू सर, परीक्षा होइए। कहने छलथि सर हमरा सबके मिले ला, कहले जरूर एक दिन आब, लास्ट लास्ट हमसब मिले लेल आबि गेलियनि। अच्छा, अपना तऽ कोचिंगसँ की लागैए अहाँके, बच्चा जे छै से कतेक फर्स्ट डिवीजन आनत आ कतेक लागैए जे 400 प्लस मार्क्स आनत? 46 पूरा स्टूडेंट छलै हमर, जाहिमे से कि अहाँके दूगो स्टूडेंट कमसँ कम लागि रहल अछि 450 प्लस आनत, जे पूरा अछि कन्फ्यूज, कियाकि दूगो अहाँके इंग्लिश मीडियमसँ छलै, मने मीडियम छै बिहार बोर्डसँ, लेकिन मीडियम इंग्लिश। हाँ, मीडियम, ओकरा पर पूरा विश्वास 4.5 प्लस। आ बाकी पाँच सात गो बच्चा लागि रहल अछि से अहाँके 400 प्लस, आ बाकी 30 प्लस फर्स्ट डिवीजन अपना जे अथी लागि रहल है जेना। अच्छा, क्योंकि हर प्रकारके बच्चा छै, एहन से सबके कहि दियौ पूरा फर्स्ट डिवीजन। अखनो एकटा बच्चा कहलकै ये जे 106 मार्क्स लेबै। 100 के परीक्षा भेलैए, 106 मार्क्स अनतै। 106? एहनो बच्चा छै बिहार बोर्ड? हाँ, तऽ ओ होइ छै, हर प्रकारके बच्चा होइ छै। तऽ ओ तऽ अहाँके ओ तऽ यूनिवर्सिटी, ओ तऽ अहाँ यूनिवर्सिटियो करै छी, अहाँके यूनिवर्सिटीके अंदरमे जे रहै छै ओहो करै छै। हालांकि शिक्षामे ही गड़बड़ी छै।